सासुरमे अहाँ छोट बनिके गेलहुँ कि पैघ बनिके गेलहुँ कि माझिल बनिके गेलहुँ, ई कोनो मायने नहि रखै छै। अगर अहाँ होशगर छी तऽ पिसायल अहीँ जायब। हम तऽ एखन तक इएह देखलियैए जे नहि, आ जे कनि अलुरि गेलथि हुनका नहि छै, हुनका ओतेक परेशानी नहि छै। आओर जे लुरिगर गेलथि, ओ छोट छथि पैघ छथि, कोनो मतलब नहि छै। आओर अहाँ कतबो कऽ देबै, ई जे अहाँ चाहबै कि जे हँ सब दिन हमरा मान आओर सम्मान भेटैत रहय, इहो अहाँके नहि भेटत, किएकि ई दुनिआँ छै चालनि जेना। जतबे काल ओहिमे अहाँ पानि भरैत रहबै, ओतबे काल अहाँ नीक रहबै। जखने भरनाइ अहाँ छोड़ि देबै, ओकरे बाद तखने अहाँ खराब भऽ जेबै। ताहि दुआरे अपना लेल अपने व्यक्तिके सोचबाक चाही, अहाँ लेल केओ नहि सोचत। नहि जाबत जकरा फायदा दैत रहबै, अहाँके भऽ सकैए कनि कनि दिन मीठ मीठ बोली कहत, हँ अहाँ बिना ई काज नहि हेतै, अहाँ बड्ड लुरिगर छी, ढङ्गर छी, ओ छी। लेकिन एक रत्ती जखन अहाँ सोचि लेबै जे हमरो धियापुता कोना पढ़तै, हम हम एतेक दिन रहलियै, हमहूँ कनि से बाहर जेबै, बाल बच्चा खातिर किछु करबै, तऽ बस सभटा केलहा धेलहा अहाँके पानिमे चलि जाइ छै। रियलिटी छै इएह। ताहि दुआरे से देखियौ, केओ ककरो नहि होइ छै। नहि, कोनो कोनो घरके गार्जियन होइ छथिन, सही होइ छथिन, सही डिसीजन लै छथिन। आओर दोसर बात, एकटा चीज ई हम देखलियै जे लोकके लाइफमे जे बूढ़ आओर बच्चा एके सङ्गे दुनू तराजू परमे रहै छै। जाहि घरक बूढ़ ई नहि समझै छथिन जे हँ ओ बच्चोके पोसतै, जेना अहाँ पोसने छियै तऽ अहाँ चाहै छी जे हमरा सुख दिअ, तऽ तहिना एक तरफ लोकके बच्चो रहै छै, ओकरो छोड़नाइ तऽ ठीक बात नहि छै। बच्चाके अहाँ बिलटा देबै, नहि पोसबै ठीकसँ, नहि पढ़ेबै, नहि लिखेबै, तऽ फेर हमरो भविष्य तऽ खराब भऽ गेलै ने। तऽ ओहिमे बूढ़ सूढ़ तऽ एकटा ओहिसँ गुजरल रहै छथिन, तऽ हुनकर सबके चाही कि जे हँ ओहिमे हेल्प करथिन, कि जे हँ हम एखन चाय नहि पियब आओर से नहि अहाँ बच्चाके देखियौ। आ कोनो कोनो बूढ़ सूढ़ कहै छनि जे नहि, हम पोसने छी तऽ हमरा सुख हेबाक चाही, बाल बच्चा भाँड़मे जाइ। तऽ तखन तऽ लोकके मजबूरन सोचऽ पड़ै छै कि जे नहि भाय, अहाँके तऽ समय निकलिओ गेल अछि, अहाँके जेना हेतै तेना हेतै, भइयो जेतै। लेकिन अगर बच्चा लोकके गुड़िया गेलै तऽ लोक खतम भऽ जेतै, कतहुके लोक नहि रहतै। साउस ससुरके कतबो केलाके बादो अगर अहाँके बच्चा नहि बनल तऽ अहाँके तऽ जीवन बर्बादे भऽ गेल ने। तऽ ताहि दुआरे अगर हँ मानै छथिन गार्जियनके ई दायित्व छियनि जे हँ ओ अपन जीबैत दू पुस्तके बना कऽ जाथि कि जे हँ हमर बेटा बनि गेल तऽ बनि गेल, हमर पोता पोती कोना बनत, हमर पुतोहु जीवन, तखन कोनो दिक्कत नहि छै। हँ हुनको करे एक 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 साउस ससुर छथिन जे बच्चाके दाँत लगेने रहै छथिन, बना दै छथिन। नहि, आ कतहु कतहु या ज्यादातर देखल जाइ छै कि जे नहि, कोरा तकके नहि लेथिन, काँख तकके नहि लेथिन, आ नहि हमरा ई चीज विघटन भऽ गेल। तखन शुरुआतेसँ अपन अहाँ दुनू पलड़ा दुनू देख कऽ चलियौ जे हुनको जे उचित छै से कऽ दियौ। जस भेटए नहि भेटए, ओहि लेल कोनो सोचैके बात नहि छै। आओर अपन बच्चा जेके जे भविष्य अछि, ओहिमे कोनो कॉम्प्रोमाइज नहि करबाक चाही। शुरुआतेसँ ई हमर सोच रहल आओर हम हमेशासँ करैत एलहुँ। बदमाश कहए लोक, सज्जन कहए, कनि काल लेल कहत, अहाँके कोनो अफसोस नहि हैत कि जे हम अपना लेल नहि जीलहुँ। तऽ अपना लेल अपने जीबू, अपना बाल बच्चा लेल अहीँ ठाढ़ होउ। लोक इएह सोचै छै कि जे नहि, अहाँ नौकर बनि कऽ भरि जीवन रहियौ तऽ बहुत नहि, अहाँके बाल बच्चा ओकर नौकर बनि कऽ रहू तऽ बहुत नीक अहाँके कहत जे पढ़ैवला रहतै तऽ कतहुसँ पढ़ि लेतै। ओहि आदमीसँ अहाँ हमेशा दूर रहू, ओ अहाँके हित नहि सोचत, किएकि ओ सोचैत रहै छै जे नहि, ओकर मनसा रहै छै जे नहि, हिनकर बच्चा नहि बनै। उएह टा व्यक्ति कहै छै जे पढ़ैवला कतहुसँ पढ़ि लै छै, नहि तऽ बिना व्यवस्थाके से कोनो सम्भव नहि छै जे बच्चा नीक करतै। व्यवस्था रहला पर तऽ आइ काल्हि बनबे नहि करै छै। चलू, किछु मोनमे आबि जाइए बात, हम सोचै छी अहाँसभ एकटा परिवार छी आओर अहाँसभ साझा करी। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सिया राम, जय मिथिला।